अरे बाप रे बाप, देखियो एके ठाम के आदमी हमर घर बैठना रोसड़ा भेल। जी, तब तऽ एकदम जान पहचान छियै। जाने पहचान में ओहिठिना हसनपुर में हमर ससुराल छै। हाँ हाँ, सही बात छै, सही बात छै। आ ससुराल के छै कहू ने, ससुर हमर के छै? आ ओ जे ने छेदी मरार। हाँ, छेदी मरार। ओ हमर ससुर छै। ठीक ठीक ठीक। छेदी मरार के कहिए जे हमर ससुरे छै। हाँ, हमरो जान पहचान में छै। बुझलियै की? हाँ। बाप रे, ससुराल में जे हम जाइ छी से कते मानदान होइया। लेकिन माना पड़त हे, संस्कारी लोग सब छै, बुझलहुँ की? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अहाँके जे छै, अहाँके जे छै घर जेबै तऽ स्वागत आरो लेकिन बढ़िया से एक रति हमरा कर देब तऽ बड़ा बिल्कुल मान सम्मान बहुत बढ़िया छै। तऽ भाई जब मिलना जुलना छै तऽ एकदम जरूर मिलबै। अपना आरके लेकिन आब कुटुम्ब भए गेलियै। बिल्कुल कुटुम्ब। आब देख लियौ, एकटा बात बुझि लो, एक आपस में दो अनजान आदमी के जे बातचीत होइ छै, बिल्कुल बिल्कुल, ओकरा में प्रेम बढ़ि जाइ छै। प्रेम बढ़ि जाइ छै। जितना प्रेम बढ़ै छै तितना साक्षात लक्ष्मी सरस्वती के लक्ष्मी वास होइ एकदम छै। वास छै, बिल्कुल वास। ए चलू ने बाबू, चलै छी। कते रस रस चलबै छै सिटी वाला, देखियौ तऽ जेबै ने ओहिठिना तऽ लोक कपड़ा माँ कपड़ा कीन देतै, तकर बाद में हम अहाँ मेला घूमे जायब के। चलू ने, भैया के कहबै जे पाइयो दै ले। हाँ बौआ, चलू कहबै भाई भैया के पैसा दै ला। तकर बाद में सासु छै ने, सास अहाँ के माँ, हाँ। ओकरा ला एगो नुआ लऽ लेबै, साड़ी सब कुछ किनबै। चलू ने अहाँ, हाँ। किया घबराइ छी? हेतै। भैया सब बहुत पाइ छलै। चाचा, अहाँ के घर कतऽ भेल? चाचा, अहाँ के घर कतऽ भेल? सहरसा। सहरसा। हमरो घर अपनो घर तऽ सहरसे। ओतहि छै। से हमरो घर सहरसे पड़ै अरे छै। अपने गाम के भेल की? सहरसा ने कहै छै ने चाचा? मुंदी चौक। आ, अपने घर तोरी के हमरे कनि घर के दूर। बगल में छै मुंदी हमर चौक। घर जे छै जी। ओ चौक या ने मुंदी चौक, हाँ। ओते हमर घर भेलै चाचा हमरा हाँ के। चाचा। मोहनपुर यौ। जी। हाँ, हाँ, जी, हाँ, मोहनपुर है। मोहनपुर। चाचा चिन्हार निकल गेलै। हाँ, एकदम चिन्हार छै की। ओए, रुका रुका रुका। चाचा रुको। अरे बाप रे बाप, मैं गे। चाचा चलि एलियै। प्रणाम प्रणाम प्रणाम। आबि गेलै भौजी के लऽ कऽ। मैं गे, अरे ऑटो वाला हमरा रसड़ा में ससुरा गोर लागै छियै। पानी कराओ, निकरो। खुश रहो बाबू, खुश रहो। रसड़ा में ससुरा ओ हमर कनिया के मौसी के भैया के ससुर के ओकर जमिया के ओकर बेटी के पुतोह के ओकर ससुर के मौसा छी। नमस्कार नमस्कार। हमरा के मौसा आयल छै। हैया हैया दुनू। हाँ, ठीक छै। मौसा छी हमर, अपन मौसा, अपने गाम के। ई जे चुम्या, हाँ। नमस्कार। ओहि ठिना जे छै भगवतीपुर। हाँ। तऽ ई फेकना के ससुर के मौसा के बेटा के चाचा के भतीजा जे छौ, ओकर बाबू के मेहमान के काका के जे मौसा के जे भतीजा छौ, ओकरे आदमी छियै ई। मौसा। बहुत परिवार आदमी के छै। जे ने गे, एते दूरा जे सफर के कान लखो कतौ देहो नहीं लेकिन या हाँ, नहीं हिले, कतौ नहि। बड़ी नीक से लावलक। बड़ी नीक से। बड़ी नीक से। तब एते खुशी मचे हमर धिया पुता से हमर कनिया के। दुईटा रिजर्वे कए लेली पूरे की। रिजर्वे कए लेलकै। मतलब अपने चाचा छियै ने? अरे ले चलू चलू। हाँ, चलू, जाओ चाचा, जाओ। जाउ तऽ अहाँ सब जाउ। हाँ, जाओ। नहि लेलकै। पैसा तऽ दियौ। पैसा? पैसा तऽ दियौ। मौसा छौ से। मौसा हमर छियै ने। हाँ। तऽ घोड़ा घास से दोस्ती करतै तऽ केना हेतै? पैसा देबै तब ने। पैसा? पैसा हमरो मांगै बाल छै। बच्चा छै, जे ओकरो देखऽ पड़तै ने। हाँ, ठीके अरे कहै छै। बाल बच्चा छै ने, एते दिन से कमेलह तऽ करीब भए गेल, नहि छै पैसा घरमे? नहि नहि, पैसा तऽ दियौ। दुनू आदमी। आ हमर तऽ मौसा भेलियै ने। अरे सुनू पेट तऽ। गरीब मौसा नहि ने हेतै? नहि ने हेतै। अरे अहाँ से तऽ रिश्ता या अहाँ ओकरा भैया। धंधा से तऽ रिश्ता नहीं ने ना छै। ना हाँ? पैसा नहीं छै मौसा, जा ना। नहि हाँ। नहि, पैसा तऽ दियौ, पैसा देने से और काम मौसा चलतै? तऽ बेइज्जत करे ला एलो। नहि नहि। स्वाल हमर ससुराल छी मौसा हो। कोइ बात नहि, पैसा दऽ दियौ ने, ससुराल तऽ रहबे ने करतै, ससुराल ले, रहबे छै। भैया एहि दुआरे कहलकै दुनू गाड़ी कऽ ले, कहलकै फ्री हाँ, में छै, दुनू गाड़ी कऽ भए गेलै। लेलियै। फैल चली एकदम फैल के बैठ गेल। अरे सुनू तऽ, अपन लोग छलियै, अपन मौसा छलियै, काका छलियै, लए के एलियै तब जे पैसा मांगे छै। अहाँके खलर झुकि गेल यऽ घरमे, एक दिन छोड़िए दे देलखिन। नहि नहि, पेट जेतै बच्चा, कतऽ जेतै अहीं बताइयौ ने। बच्चा तोरे टा बच्चा छौ, हमरा आरके बच्चा नहि छौ। नहि, घोड़ा घास से दोस्ती करतै तऽ केना हेतै भाय? नहि एक मौसा, दिन, एक दिन चल लए की भऽ जेतै? आइ छोड़ि एक देबै दिन के लए की पैसा। हेतै? आ सुन केना ने, हेतै भाय? हे फकना, ज्यादा बाजै छै ओकरा सब परिवार के आइ के 4 दिन खियाइ छै, खिएबही? न की आगि ओकरे लगै छै। दिसन बजै छी। अरे, ओकरे दिसन हम नीक आना बात कहै सुन। छियौ ने, आँय? रामलाल हे, चुप, ई बुढ़बा बड़ बजै छै हमरा। हाँ, धिया पुता एते खुशी में एलै जे हाँ, मिया के साथ। पैसो न लगलै, अपने ई गामके लोक काका छियै। छलै, ई मौसा छलै, एके गोरा के बैठ के फैल से एलियै बड़ी नीक से। हाँ। हम कहै छियै पैसा नहि लगलै, भना दूटा कए लेलकै, अपन मौसा रहै, काका रहै। हाँ, अपन पैसा मौसा रहै, दियौ ने, काका रहै। मौसा काका तऽ रहबे आ, करतै, चुपो। पैसा दियौ। ए, केहन टप्पू वाला छै पैसा? पैसे के चिन्है छै, हाँ, पैसे के चिन्है छै, आदमी के नहि बिना चिन्है छै। पैसा केना हेतै बे? सुनू, अपना आदमी के, आँय? अपना कर कुटुम्ब के नहि चिन्है छै पैसा दोस्त के। नहि नहि, धंधा में रोम पैसा के कोई अब टेंशन अपन नहि, पराया पैसा कोई दियौ। नहीं है, पैसे चिन्है हे छै। मौसा, गोर लागै छी, बेइज्जत नहि करऽ जा ने मौसा हो। दोसर नहि, नहि, केना हेतै? दोसर बेर दऽ देब। नहि नहि नहि, पैसा भैया, दियौ। दोसर बेर दऽ देब पैसा। एना सुन, कहै छौ बात, इहो सहिए कहै छै दुनू टा की एते जे सृष्टा ताकतै, अपन लोग ताकतै तकरो ओए, तऽ घरमे रिश्ता की रिश्ता वएह रिश्ता। अरे उहे उहे। बूढ़ भेलियै तऽ नहि कहल हैया हमरा तऽ हाँ सृष्टे हाँ कहा गेल। कहियौ, स्थिर से रिश्ते कहियौ, रहल। समझतै तऽ एकरो घरमे बाल बच्चा परिवार छै, एकरो पेट छै, भाड़ा लगैत हेतै गाड़ीमे, तेल ई भरै बुढ़िया छै। तऽ और घी में आगि गेलै। तऽ तू यहाँ दऽ दे पाइ। जब हाँ, अपने की? नहि आगिमे घी चिन्हबै, नहि पैसा दिअ पड़तै। नहि कहै, और है चुप। लास्ट कहै नहि छै, कहै चुप हो। कहै नहि छै कि फ्री के पाइ तऽ 9 मन टौलाय। हाँ। ई 3 आदमी में बुझलक फ्री के तऽ दू दू गो टेम्पू कए तऽ लेलक। फैल से नहि एको हेबै। गो में आबि सकै तऽ दही पाइ। पैसा नहि देबै बाबू, अपने नहि, आदमी छै पैसा मौसा। देबै। हमर के कुटुम्ब छियै, पाइ लेने छै बाबू। बोला दादा, पैसा पैसा दियौ, पैसा अखना दियौ। सब दिन जे रिश्ता अपन देबै रिश्ता तब। ताकतै तऽ ओहि सबके गुजर जेतै, ठीके कहै छै, पेट भरतै सबके। रिश्ता अगर आदमी के होइ रिश्ता छै, भेलै खून से होइ छै। रिश्ता भेलै तब दुईटा गाड़ी खरीदली। तऽ फल से ननो एलौ ने आ अपन तीने गोरा तऽ- फैल चली दुईटा गाड़ी लिअ, में। पाइ रखू। लिअ, पैसा दे दियौ। ठीके छै। 500 टका जा। अच्छा, ठीक छै भाय। आ जा घर मौसा जा। एहिके बाद रिक्शा पर नहि चढ़बह। मन नहि चढ़ब। पैसा देलियै तऽ मौसा कथी के कहब? कोनो मौसा तोसा नहि। नहि नहि नहि, कोनो बात नहि छै, सब ठीके छै। आब जे हमरा देलहुँ, पैसा ले लेबै, भाय, ठीके छै। ठीके छै, कोनो दिक्कत नहि छै। जब अपन रिश्ता ई पैसा सब देला नहि तऽ देखलक ठीके छै। ठीके छै भाय, ठीक छै भाय। आब तो एकेटा करती तऽ नहि हेतै, सबके छोड़ि कऽ चलि ऐसे आबी। तऽ 500-500 रुपया लगा देलकै, 1000 रुपया चलि गेलै फ्री में। जा। बोलो सब। एहन रिश्ता नहि राखी, मौसा या काका करै छै। आइए माँ, आगि बरैत रहै छै तब तऽ घी दैत रहै छी। हाँ, कनि के पानि देबै, ठंडा हेतै। गरीब आदमी के सोचऽ पड़तै ने। गरीब अरे आदमी अपने गामके फ्री में पैसा हमसब रे। पटिया के लोन ले छलियै। पटिया के लाग, एहन काम नहि करी। गरीब आदमी का ओते भरि पेरा 3 किलोमीटर पछाड़ी से जे काका मौसा कहैत कहैत मुँह टूटले से दैत पैसा। दैत पैसा दियौ काका ने। या मौसा। काका मौसा, सुन ने, यहाँ बिगाड़लक सब एक 500 दिन- टका है, चलि गेल सुनू, पानि मे। अहाँ की काका बाजब? मौसा एक दिन छोड़तो, 2 दिन छोड़तो, तेसर दिन नहि छोड़ै आय, छै। एक दिन बुढ़िया। छोड़ा देती ने, 2 दिन दे अरे देतियै ई पैसा। एकरा नहि जे मानै कहियौ छलै, नहि नहि मानै ई छलै। एतऽ कते ने बुझै छै, कह तऽ कतेक रिलेशन का गाड़ी पछाड़ी करैत बैग हमर रामलाल तऽ और आ बकले दए रिलेशन रिलेशन कहै छी। दुओ रुपैआ लए पैसा मांगलकै आ कते नहि जाइ छलै की 500 टका चलि से बुझतियै तऽ हम एहन पैसा लगतै तऽ केटा टेम्पू करितियै? एकेटा पर चढ़ि लेती। लेकिन बौआ, यहाँ फैल से एलियै ने टेम्पू पर। फैल के एलियै ने बौआ, बुझलियै टका ने। 500 लगलै, एकेटा पर चढ़ि के अबिती तऽ 250 लगतियै सब। बुझलकै जे फ्री के मिलल, लगे। फ्री के सस्ता पर तऽ न मन तौलै ने। अपने गाम के मौसा है तब ए, कहले ओ फ्री की में करतै अपना परिवार के बाल बच्चा के, की करतै? भूख प्यास मारि देतै, तेल कतऽ से देतै गाड़ी में? रास्ता में ओते जे रिश्ता ताकतै, रिश्ता एक ताकतै केन तऽ- बुझै छै ई बुढ़िया किछो ने बुझत। हां, चल चल। केना नहि नहि काम बुझै नहि छै, करियै, बुढ़िया नहि बुझलियै? बुझै छै, आँय? सुन, ओ बेचारा गमलक अपन आदमी छियै, खुशी से फैल से छै, 1 टका बेसिए देत, उ तै दिल में रहे। आ बेसी वाली चल गई, बेसी वाली। एहिठिना एलै 500 तऽ टका नहि। दिया देलियै से सब बुझाइ छै। बिगाड़लक। आ कथी दिया देलियै? एक दिना, एक दिना मामा एकर आबि गेलै आ 2 दिन कनि रहि गेलै। कहै छलै जे रामलाल कहै छलै से देखी कते खाइ छौ, एते एते के खाइ छौ, जल्दी भगा, कोनो अथी छै। अपना घर से अपना- सभा घर के देखल जाइ छै। हाँ। अपना दुखी से सभा दुखी के सोचऽ पड़ै अगर छै। घोड़ा घास से दोस्ती करते तऽ ओ तऽ मरिए जेतै। मरि जेतै, ओ पेटो ने ओहो पाल मे सकतै। पेट्रोल खर्चा होइ छै, आँय? चल। आ नीक कहली तऽ एकरा सबके रामलाल हमारा फेकना साफ पढ़ लिख के साफ खत्म भए गेलै, फ्री बकलेल वाला- भए गेलै। फ्री फिर वाला चीज मौसा चाकले घुरै छै। काका जे कहलकै ने, एकर मन भए गेलै बाप रे। आ आ पैसे पूछले कि नहि पैसा लेबे नहीं करते। लेबे नहि करतै। और जा नहीं छले बिना एके पैसा तक ले। सिटी करते ओहि पैसा पे 250 लगतै। 250। आ, दुईटा कए लेलकै। दू गो काका बुझलकै भेटलै, फ्री मे। मौसा भेटलै। चल चल। चलू, एहन- चलू। नहि, एहन एहन सब नहि केना चाही। ओ लास्ट से बेचारा नहि मांगे नहि मांगै छलै। नहि जब देलकै तब मांगलकै। फेर चल, गाड़ी चल। में पेट्रोल कतऽ से बेचिए? आइ दिन से कहियो पैदले आबला न त एगो सुनू गाड़ी ने। बुक करला चल। अहूँ जे कहै छलियै कि हमरो हम जाइ छी। पूरा दिल्ली घुमा बस देब। हम तऽ की कहै छलियै, चलू ने, कहलकै घुमा माय गे देब। फ्री में एलियै ने काका चा मौसा, कहले हमरा या बुढ़वा फुई फ्रीए में पूरे दिल्ली घुरि लेबै। अरे एक दिना कहबै काकी अपनो सबके फ्री में हाँ, घुमा देल आ कनी। भाड़ा जे बचि जेतै तकर रसभरी, लालमोहन, जिलेबी जे जे मन हेतै से से खा लेबै। आ ओकरो खिया देबै आ तेल भरा देबै, उएह हाँ, काममे घुमि लेबै। अपना चलू। ओना करबै, ओकरा तेल भरा देबै, ओकरो खिएबै पिएबै, आ पूरे दिल्ली लाल किला धरि घुरबै। हाँ एकदम, चलू। भना आयल रे। चलू। भगवान पेट सबके अलग अलग देने छै, तैँ अपने सबके जे अखन वीडियो हम सब देखेलहुँ, रिश्ता रिश्ता जगह पर छै, पेट पेट जगह पर छै। सबके पास भगवान धिया पुता बाल बच्चा देने छै। रिश्ता जोड़लासँ नहि होइ छै, रिश्ता एहन के जोड़ी जे ओकरो घर परिवार सुखी रहे, हमरो घर परिवार सुखी रही, आ हमरे आर जकाँ नहि कंजूस बनब, रिश्ता जोड़ि कऽ भरे नहि देबै, एहन प्रकारके दोस्ती नहि होना चाही। अहाँ जियौ, हमरो जिया दिया। और एकटा बात जरूरत छै, घोड़ा अगर घाससँ दोस्ती करतै तऽ खेतै की? हमसब बार बार एहि शब्दके उच्चारण करलहुँ एहिमे। ठीके, अहाँ जियू, हमरो जिया दिअ। धन्यवाद। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहि बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।